डॉक्टर शिवशंकर श्रीनिवास। ओहिमे गीत जे गबै छलै तकरा बड़ मानदान होइ छलै, तऽ हमहूँसभ गीत लिखऽ लगलहुँ आ बहुत दिन तक गीत लिखलहुँ। कएटा कथा संग्रह बीचमे निकललैए जे ओ कथा किया लिखल गेलै से नहि बुझै छी। ओहिटा घटनाके वर्णन कऽ देब, ओ जे घटना तऽ होइते रहै छै, लोक देखिते रहै छै, घटनाके लिख देबै तऽ ओ कथा भऽ जेतै। तऽ ओ कहलखिन जे अहाँके पुरस्कार हमरा छोड़िके एखन केओ भारतवर्षमे 1 लाख नहि देत। तऽ ओ कहलखिन जे हमरा छोड़िके केओ अहाँके 1 लाख पुरस्कार अस्वीकार नहि करत, राखू अहाँ पुरस्कार। विश्व साहित्यके एना देखब हमरा आश्चर्य लगैए कखनो कखनो के जे विश्व साहित्य माने बुझै छै ई जे हम रूसके गप अहाँके सुनबऽ लागी तऽ विश्व साहित्य भऽ जेतै। केना हेतै? रूसक गप हेतै ने। अहाँके अहाँ जकर जिम्मा लेलियै तकरा लेल बहुत ईमानदारीसँ काज करू, लेकिन अहाँके ओतेक उग्र बना देबै जे उग्रता ओकर मानवीय क्षमताके कम कऽ देतै, तऽ बहुत अधलाह बात थिक।